दोस्त, हाँ पार्टनर, पार्टनर। हाँ। देखी कते दिन अपना सबके खराब भऽ गेलै। सारे कहाँ पिए छलियै ललका दारू। हाँ। आ चलि एलियै कहाँ उजरा पर। तो क्या करिएगा, कल लड़का के भाई के बोतल के बोतल में के गर्दा उड़ा देते थे। चिकना में कहाँ खाइ छलै खस्सी के मांस आ कहाँ या नीमक चाटि के रहै छियै। बुझी अब तऽ कुछ दिन के बाद दोस्त एना स्थिति रहतो तऽ कुछ दिन के बाद तऽ गुड़कियो दारू पर आफत हो जेतै। से तऽ सहिए कहै छियै पार्टनर, तऽ केना हेतै आगे समय की कयल जाय? दोस्त। हाँ। पार्टनर। हाँ। पार्टनर। बोलिए ना पार्टनर, क्या हुआ? कहलियो हाँ। कि कोनो लंबा हाथ अपना सब मार सार के जाहिमे खाली मालो माल रहे, मालो माल भऽ जेतै। हाँ। लंबा हाथ मारबी सार के दारू के, गांजा के, चखना के, एहि सबके कोनो के कमी नहीं रहतौ। पार्टनर तो एरिया बताइए ना, कौन से होगा लंबा हाथ? ओ एरिया बतैयो। हाँ, आप तो पढ़े लिखे हैं। देख पार्टनर, तोरा हम सारू कहि सकै छियौ? हाँ, कह सकते हैं सारू। तऽ सारू भाई। हाँ सारू। हम तऽ कहै छी सिगरेट पी। हम तऽ कहै छी कि कोनो अपना सब सरकारी अफसर बनि के चलू, बुझि गेलहुँ? हाँ। सरकारी अफसर बनि के चलू, घरे घरे जाके ककरो बिजली चेक करैके छै आ झूठो फूस के कहि दैके छै से चोरा के आप बिजली लगाए हैं। हैं? तो एक लिखो। ठक वाला काम, ठक वाला। हाँ। ठके वाला काम करे के है। अरे झूठो फूस के कह दे के ककरो बिल नहीं सधाए हैं आप साल भर से। हाँ, साल। ककरो कह दे के है सारू से आप चोरा के बिजली लगाते हैं। अब कोनो विधि इसको फंसाना है जाल में। फंसा देंगे। हाँ। और सोचे उससे माल तान लेंगे। अब माल तान आ जाएगा तो आराम से एकदम बढ़िया से ललका दारू हाँ, पियेंगे पियेंगे। क्या दोस्त, आराम से चखना सब मिलेगा, खांसी के रंग एकदम कटवा के आराम से खाएंगे। साधु आप तो बढ़िया एरिया बताइए। बढ़िया है ना? हाँ, साधु ये तो भैया एक दिन में तो कितना ले लूट तो क्या करेगा, चलिएगा हाँ, मेरे चलिए। साथ? चलिए, कहीं टाई बेल्ट लगाते हैं। हाँ। आ घरे घरे जाके, लेकिन जो सारू एक हाँ, बात बोलिए। अपना गांव में घूमिएगा तो अपना गांव में सब पकड़ लेगा, सब जानता है क्योंकि ये पियकरा है। तो गांव के छोड़ के अब बाली चली ना, क्षेत्र से बाली। एकदम बात सही है। से ओई पर कोई नहीं शक करेगा। चलिए दूसरा क्षेत्र में जाकर हाँ। ठक ठठेरी के काम करते हैं। चलिए। हाँ। पेड़ा पेड़ा अमर सारो, पेड़ा पेड़ा अमर सारो। झुमका झुलनिया भाल दे दीहा, झुमका झुलनिया भाल दे दीहा, दिल न कौन सौतिन के दिहा, दिल न कौन सौतिन के दिहा, जलना के मार। के मौगी? के या? ई गाना तू क्या गबै छी गे? केकरा हम दिल देने होय छै का? वो बात नहीं है। हाँ। माने रात में देखलिए ना मोबाइल में ई गाना, हमरा बड़ा नीमन लगले, ओही से गाबै छलिए हन। ओ ई बात है। हाँ। अरे सुन। कथी? कंजली चाय बना, बुझाली? आ तब तक हम पंखा में आराम करै छियौ का। ठीक है, चाय बना। बना दै छी, कनिका कना बाहर लै छियै। दया के दया कहलखुन हँ चाय बना कऽ लाबेला, आदि उदी डाल कऽ खूब कड़क चाय। हाल हाल अगना बहार लै छियै आ चाय बना कऽ लेके जा छियै तऽ न तऽ कोई गुस्सा। है अंगना में? अंगना में कोई है? अरे ये किसका अंगना है? आप ही का अंगना है? ई हमर अंगना है सर यो। सॉरी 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 सॉरी, बिसर गए थे। कहे कि बिजली कहाँ से जाती है, कहाँ से बिजली कनेक्शन तो लिए? यहाँ से सब कनेक्शन है है सर, कनेक्शन। कनेक्शन यहाँ से है। हाँ। अरे चोरा के बिजली आप जाते हैं, हैं? चोरा के जाते हैं। जाओ सर जाओ। अरे तो क्या बहुत एफ I R दर्ज होगा आपको, आपके ऊपर एफ I R दर्ज कर देंगे हम। अखन क्या समझ लिए हैं सर छोड़ेंगे यस नहीं। सर, अहाँ जे कूदै छियै बिजली चोरा के जा रहे, हम हर महीना तऽ बिजली के पैसा बिल भरै छी जाकऽ। हैं? हमको सिखाओगे तुम? हम आए अफसर के, आप हैं अफसर, ये पहले बताओ। यो सर मीटर लगेने छी, बिजली बिल आबे महीना महीना तऽ हम बिजली हैं? बिल भरै छी। अरे फेक मीटर है फेक। अरे ये आप चोरा के मीटर लगाए हैं, बिजली बिल बिजली आप चोरा के जाते हैं। यो क्योंकि सर मेरा पास अहाँ झूठ बोलै छियै, जमीन का कागज किसी और के नाम से है। आपका घर वाला का क्या नाम है? घर वाला के नाम कहू। क्या नाम है, किसके नाम से ये जमीन है? ढोरवा नाम छै हमारा घर वाला के। ओ तो ढोराई नाम से है जमीन। हाँ। ये घरारी जो है ढोराई नाम से है। हाँ। देखिए देखिए यहाँ पे ढोराई नाम से कोनो नाम नहीं आता है, ढोराई नाम से कोनो नाम नहीं है, है? यहाँ पे दूसरा नाम बता रहा है। क्या का नाम बतबै छी सर यो? अरे अलखसरा का नाम बता रहा है। अलखसरा का कौन है? यो सर अलखसरा यहाँ पर कहाँ है? तो हमर घर है। देखिए देखिए पकड़ा आपके गया तो ना। पकड़ा गया। पकड़ा गया ना। जाके बुझ रहे हैं। आपको हम है, बिजली बिजली जाओ सर जाओ जाओ। जाओ। देखी हाँ, तो सर, देखी, जाओ सर। नहीं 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 देखी तो देखी तो। एफआईआर दर्ज कर देंगे हम आपके ऊपर। सर एफआईआर केना दर्ज कर देबै? हर महीना बिजली का बिल भरै छी त एफआईआर केना दर्ज कर देबै? अरे हम हैं अफसर, बिजली ऑफिस से आए हैं अफसर। अरे जो चोरा के जाता है ना तो उसको हम तारे काट देते हैं। अच्छा, आ जो रुको। बिल नहीं भरता है तो उसको हम सोझे मीटर हम अपना घर लाके बोले ले आबै छी। बोलाइए जल्दी। समझलियै? अरे लाइए। ठीक है। मजा के लाइए। देखलिए सारू। ओ सारू। एके बेर तक कैस के धमसलिए कि देखलिए नॉर्मल भ गेलै ने मौगी गेलै अपना सैं के बजबै लए। ओकर सैंयो एतै तऽ कड़क भऽ के बजै के दुनू गोटा। ये सारू तुरंत चौंक गेलै। क्या के ले बजबैले? सचमुच के बुझि गेलै से ओ बिजली ऑफिस से आयल है अफसर। आइए जे सारू। ओकर सैं एतै तऽ ओकरा सैं से खाली पैसा टानै के है यार। देखिए सारू करा के लीजिएगा इन्हें से नूनू बउआ में रहिएगा। एकदम ठौना गरा के लेंगे। लेकिन जे बात है सारू, साला के देहारी कमाइ ला जाइ छलियै तऽ सार के गैर से पसेना चुइ जाइ छलै। से तऽ सही। कतेक मेहनत लागै छलै। लेकिन एहिमे कोनो मेहनत छै? एहिमे कोनो मेहनत नहि छै। सार के टाई बेल्ट लगा लिया या आराम से कोट सब लगा लिया आ सोझे ठकै के काम करियौ। कते बड़का ये टेक्निकल छै। सारू अहाँ के ने तत दिमाग चलै छै से तऽ वही के सारू एरिया अहाँ बड़ी दिमाग लगे। शांति शांति देखियौ देखियौ आब की हेतै। या सुनै छियै? की भेल ये? ये दूगो भुटवा भुटवा मर्दाबा आयल है। भुटवा भुटवा मर्दाबा? हाँ, कहै छी कि आपका बिजली बिल नहीं भराता है, लाइन काट देंगे। बुझा। आपका जमीन का पेपर नहीं जमा हुआ है, दूसरा कोई के जमीन का पेपर महीने है। महीने में बिजली बिल चलो, भर रहा मैं है ना, नहीं कोई कर। नहीं भरता है। हाँ, चलिए, तब। चलता चलता। कौन है जी? हम है हम है हम है। अरे बिजली काहे चोरा के जाते हैं आप? हाँ, कितना बड़का कानूनन अपराध है से पता है बिजली चोरा के जाने? किससे पूछ कर आप अंगना में आए? अरे इसमें पूछने का कौन बात है? हम बिजली ऑफिस से आए हैं, अफसर हैं हम। बिजली ऑफिस से आए हैं? हाँ, तो हाँ, अफसर हुए। हाँ, तो क्या समझ लिए है? हाँ। यो सर, अरे हाया घाट से ट्रांसफर होके आपके ब्लॉक में हमको नौकरी हुआ है। हाया घाट से चाहे बहादुरपुर ब्लॉक से आइए चाहे बेनीपुर ब्लॉक से आइए, बुझिए है ना? ये क्या बात बोल रहे हैं आप? यहाँ हम महीने महीने बिजली का बिल जमा करते हैं। हाँ। मीटर लगा हुआ है मेरे हाँ। घर में। आप जानते हैं, आप जानते हैं मेरा पूरा लिस्ट है यहाँ पे। लिस्ट क्या लिस्ट है? क्या लिस्ट है? दिखाइए, दिखाइए क्या लिस्ट है? अरे आप पढ़े लिखे हैं? पढ़े लिखे हैं? अरे नहीं है, लेकिन मेरा नाम लिखा होगा ना उसमें। अरे तो नाम पढ़ता है आप। आप पढ़ के बताइए। हम कहा पढ़े लिखे नहीं है। हाँ। नहीं यौ है। सर हम पढ़ल छियै। पढ़ा लिखा है। हाँ। तोरा कहिया पढ़ पढ़े लो, कहिया पढ़े लोगे? हैं? मौगी लागे है पढ़ा लिखा है, देखा नहीं अभी बोला है अगर पूरा उल्टाएंगे चैप्टर के तो ये कहेगा फॉल्स है फॉल्स है। सही में बोलेगा सर। अरे ये एकदम कर्क में बोझो, कर्क में। हाँ। हाँ, देखिए फुग्गा का लुइरे नहीं है, पढ़ल लिखल छाका। देखिए अपने से पढ़ के बताबियो। अरे देखिए हम दो पानी पढ़ल इतना समय नहीं है मेरे को, इतना टाइम है से अरे, हम भाई तो परमिशन नहीं का। ए, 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 हाय, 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 पगला गए हैं आप, पगला गए हैं। पगला गए हैं, हमको ऊपर से ऑर्डर आया है। अरे ऑर्डर आया है, हम आपको महीने महीने बिल जो है पेड करते हैं बिजली का, देखिए सर, है ना? मीटर लगा हुआ है, जमीन का पेपर सब दिए हैं। देखिए डॉक्यूमेंट देकर के तकर बाद में आपको जो है बिजली पास करवा रहे हैं। बुझे था? देखिए हम देखिए चोरा के अगर डालते तो कोई बात होता। देखिए चोरा के आप जाते हैं बिजली, हमको पूरा रिपोर्ट है। चोरा के? हाँ। है, भांग में हम बुआ रहल छियो। आप बुआ रहे हैं। अगर अपना नाम से मीटर करवाना है तो हमको पैसा दीजिए 50,000 रुपया। आइया भरला मीटर अपना नाम से करवेले, यहाँ खेत के रसीद सब जमा कर 2000 रुपया जमा करिए। पूरा डॉक्यूमेंट, जमीन के कागज, आधार कार्ड, दूसरा नाम से है कागज सब, सब कागज जो है मिला। जमीन का कागज है ना, है ना, है ना जमीन के कागज? जमीन कागज तो सही में है वो, ये है ना। हाँ है, ये है ना। देखिए हमारे पास सबटा है सर, सबटा है। It is पूरा रिकॉर्ड लेके चलते हैं सर। 50,000 ई रुपया जब ऑफिसर तक हमरा की दीजिएगा कर रहल नहीं हन से नहीं जाए। ई ऑफिसर की कर रहल हन से नहीं जाए। आय हमरा तऽ शक बुझा रहल हन कि ई ऑफिसर ओरिजिनल है कि डुप्लीकेट है। हमरा चेक करे पड़तै, चेक करे पड़तै। आ देखिए सर, एक मिनट सुन लीजिए। एक मिनट हमारा बात सुन लीजिए। अगर आप अपना नाम से नहीं करवाइएगा हाँ बिजली, तो आपको केस हो जाएगा, आपको पुलिस पकड़ के ले जाएगा। हाँ, ये करवा जमीन जो लेंगे। है जब्ती हो जाएगा, करवा लेंगे हम, करवा लेंगे। घर घेरारी बिका जाएगा। तो आप चाहते हैं घर घेरारी बिकाए? हम कहाँ चाहेंगे कि मेरा घर घरारी बिक जाए, तो इसीलिए 50,000 रुपया दीजिए। ठीक जल्दी है, हम से। दोनों पानी विचार लेते हैं। हाँ, जल्दी लाइए। आइए। हाँ हमरा तो बुझाए दोनों फरवड आदमी है। हमरो बुझाइए का है ना, फरवड आदमी है का। एहि दुआरे हम्म। कि बात से जे है हमरा बुझाए के पूरा ई फरवड है, ताहि दुआरे चेक कऽ के हमरा देखे पड़तै। हाँ, तो चेक करियो ना अहाँ अपने हाथे। है ना। हाँ। 50,000 रुपया मांगे है, ऊपरे में रखल है का। आ ये ऊपरे में। 50,000 रुपया मांगते कि ना, हर महीना बिजली बिल तो भरते छी, तो अफसर की आते अगना में। उहे ना कहि रहल छी। ओहि हम लए जब तऽ हम झूठ फॉल्ट के में कहै छी, छेबे हम नहि पढ़ल है छी तऽ तऽ बिल हम अहाँ केना पढ़ल देबै? नहि कर। केना कऽ बिल देबै? ठीक है, देखियौ ने, चेक कऽ के देखियौ। क्या विचार है सर? हम दोनों प्राणी विचार लेलियै हाँ हँ। तो क्या हुआ? लाइए लाइए। रुकू तऽ। आ देखिए देखिए देखिए, मोछ मोछ उखड़ जाएगा। ओहि पर हाथ क्या मोछ दे उखड़ रहे हैं? जाएगा मेरा। अरे पसीना के गिर रहल हन, देखिए। से हम चेक कऽ रहल छियै। आ पसीना है तो हम पोछ लेंगे ना। ओह बुझिए। हम अरे आप ऑफिसर है, हमको तो पूछने चेक दीजिए। कर रहल छी। आ देखिए देखिए सर, सर ये क्या कर रहे हैं? हैं, घाव हो जाएगा, हम मेरे को घाव हो जाएगा। अरे आ ये तो बाप, काजर लेखन लगै छै ये। आइए। हाँ ये। अनुजल जे मोछ रहतै हाँ। तऽ उखड़ती के उ। ना। देखियौ छूते मात्र हाथ में देखियौ करिकबा लागि गेलै। ये देखिए देखिए ये बात गड़बड़ है। आप अफसर का मोछ छूते हैं, आपको बहुत बड़का देखिए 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 देखिए, ये ये क्या सुपार गलत घाव हो चीज जाएगा, है? के सुपार घाव हो जाएगा। अरे अरे रुकिए। है सर, है सर, क्या ओए। रुकेगा? है जा, जा, सुपार घाव हो जाए। हाँ, देखिए, हाँ। देखिए। अरे बा देखियौ देखियौ इहो हाथ में लागि गेलै। हाँ, ये हाँ? काजर है, ये ई अहाँ तऽ तऽ काजर के माथा मोछ बनेने है। हाँ। बहिनी, सारे बच्चा आबि के फंसे के थी आबि गेल सर। सही बात यो। अब की कयल जाय? की कयल जाय? एरिया लगायल जाय कोन? दुबदुबा के रहै के ही, दुबदुबा के। ठीक है, ए, दे, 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 दे। हाँ? एहिके मतलब दुनू फरवड हौ। हाँ। दुनू फरवड हौ। ला चैला, चैला ला। देखिए क्या क्या हुआ? लियो, लियो, लियो। सर क्या हुआ? क्या हुआ पहले बोल। क्या हुआ पहले बोल। ए, बाबू, ले, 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 ले। देखिए, देखिए सर, सर, अफसर का हाथ उठा। ए, अफसर का बाबू, ए, अफसर का देखो तऽ। बाप रे बाप, बुझियौ केहन कौन फरवड आदमी सब पहुँचे अंगना घर में ठकेला। आँय? हम तऽ थाकि गेली मारिते मारिते। ये हमरा घर में बिजली के मीटर लागल है, महीना महीना बिल पेड करै छी, आ ई ठकरबा सब बीच में कहाँ से आबि गेलै? आ बुझियौ आ कते दिमाग लगा के अलै। आँ? आ ये एना में तऽ जे है आदमी के नहीं बुझे समझे जेतै तब ठकाइए जेतै कि ठकाइ जेतै? अहाँ नहि लेतै तऽ हम ठका जैतियै आइ, हम पढ़ल लिखल तऽ छियै ने। मौगी अपना मन से लब लब नहीं कैल करिहे। कोई आदमी एहन तरह के फरौड आबौ तऽ पहिले हमरा से बात करबै। ठीक है। बुझली? हाँ। जो जो अपना काम काज में जो। भाई, अरे सारू, ओ सारू, अरे जो दिमाग लगाए थे हाँ। वो दिमाग सक्सेसफुल नहीं हुआ। अब तो कैसे होगा सारू? एहन दिमाग आप लगाए जब के मारे खाते खाते थवा हो गया सारू। वही बात है, वही बात है। नहीं हो गया। साला के 1 रुपया कमाए नहीं आ गांड थोकचा करवा के आ गए। अच्छा सारू, एगो आइडिया लगाते हैं। अरे कौन आइडिया? हमारे आइडिया काज निकल के यहाँ के आइडिया कौन है? आपको ने काम किया है, उससे बेसी हमको काम करेगा आइडिया। अरे सारू बताओ ना, बताओ। अच्छा कौन बताते है हैं सर। आइडिया। देखिए जना पुलिस सब हाँ। रहता है चौक चौराहा, हाँ। तो कितना रुपया कमा रहा है पुलिस साहब? अरे तोरी बहन, ये बात तो सही बात बोला सारू। तो हमने गाड़ी घोड़ा घेर के 50-60 हजार। सही बात। रोड और पर दूगो पुलिस वाला खड़ा हो जाता है। हाँ। आ कोनो गाड़ी घोड़ा चलता है तो उसको रोक के आ चालान काट देता है। तो नहीं तो अपनों सबके सारू। हाँ। चलिए ड्रेस पहन लेते हैं। डुप्लीकेट। हाँ, डुप्लीकेट ये ड्रेस सब। डुप्लीकेट ड्रेस पहन के आराम से रोड पर खड़ा हो जाए के है आ कोई गाड़ी वाला एतै चाहे चार चक्का रहे चाहे मोटरसाइकिल रहे, कोनो रहे। अरे कागज पत्र रहबो काटते त झूठ फंसा कर बैठ के ए, चालान पुलिस काट लाइन में भाई कितना दिमाग है इसमें के तो भाई के छान मार के भाई के चल लेंगे 50,000 रुपया छोड़ेंगे थोड़े, मजा आ जाएगा। मजा तो इतना आ जाएगा तो हद से साला का गुड़की से एकदम ललका दारू पियेंगे तकर बाद। ई गुड़की सब छोड़ के भाई के ललका दारू पर उड़ाएंगे। हाँ, चलिए दोस्त, चले चलिए। सर। हाँ। Left right left right left right left right left left left. Narayan हवलदार। Yes sir. कहे कोई गाड़ी वाला आएगा तो क्या करना है? सीधे में जो बंदूक लगा मारना है इसको। अच्छा टाइम ए, ए, इधर आओ, इधर। बंदूक लगा मारेगा, बंदूक लगा मारेगा। हाँ? अरे इसमें गोली है, इसे बंदूक चलाएगा तू? से तो सही बात करते हैं सर। अरे ऐसा काम करो जे किसी लोग के शक ना हो कि अपने सब डुप्लीकेट पुलिस वाला है, समझे कि नहीं? जी, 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 सर, हाँ, समझ गए सर। एकदम टाइट रहना है और ठीक है सर, एकदम टाइट रहेंगे हाँ। Sir. Left right left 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 right left right, whistle मारो। ए, ए, रुको, ए, गाड़ी रोको, गाड़ी रोको, गाड़ी रोको। अरे ए, तू मौगी के लेके घुमाता है रे? ए, मौगी के लेके घुमाता है? अरे ये मेरा बहू है। अरे हम कैसे पूछेंगे कि तुम्हारा बहू है रे? ए, कैसे पूछेंगे? हाँ, हम कैसे पूछेंगे? अरे सॉरी, अरे हमर तुम्हारा बहू बहू- है, कनिया के लगल छले बाजार घुमावेला, बाजार से जा रहल छी आप घर। अरे कौन जानता है कि तुम्हारा बहू है? कौन कौन जानता है? अरे तू जानता है रे? नहीं सर, हम नहीं जानते हैं सर। देखो देखो, अरे हमारा ये जब कैसे हवलदार नहीं जानेगा? जब हम इसको नहीं जानते तो ये कैसे जानेगा? हैं? अरे फिर भी चालान कटेगा ये आपको। किसी मौगी के मोटरसाइकिल पर बैठा के मत घुमाओ, नहीं तो चालान कटेगा तुमको। ई कौन चालान लागू कर देलकै कि मौगी के लके घूमते तो चालान करते? हाँ, अरे ऊपर से ऑर्डर आया है, कोई गाड़ी वाला अपना मौगी के लेकर घुमाएगा मोटरसाइकिल पे तो उसको चालान काटना है, वो भी कि 35,000 के चालान। हाँ सर, वैसे कम ना है। हाँ। तोरी बे 35,000 के चालान, हम कतऽ से 35,000 रुपया देबै यौ सर? अरे जहाँ से देना होगा। यौ इधर सुनू ना। नहीं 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 नहीं, ई कहै छी पहले बात अरे सुनू। हम नहीं सुनने वाला है। अरे बात पहले सुनू ना। लमन हमरा मत पास करो देखियो सर। जूता हम पहनने छी। पुराना गाड़ी है। हाँ सर। पुराना मत, देखो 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 देखो, यहाँ पे फूटा है ना, इसको 5,000 रुपया चला। है है है, ई कोन बात भेलै? गाड़ी फूटल रहतै, गाड़ी में स्केच लागत ओकर अलग चालान होतै। तो और क्या पूछ रहे हैं? कोन नया नियम कानून भऽ गेलै? देखो गाड़ी में शीशा है, शीशो नहीं है, अगर पाछे से कोई गाड़ी वाला आएगा तो ठोक के चला जाएगा कि नहीं? और शीशा रहता अरे था। हमारा पास हेलमेट है, ड्राइवरी लाइसेंस है, गाड़ी के कागज पत्तर पूरा ओके है। कैसे जानेंगे तो कथी हम के पूरा चला? ओके है? हाँ, अरे यहाँ पे देखो तो शीशा नहीं, दूगो लगा है। हाँ, यहाँ पे हटो हटो हटो, देखेंगे पूरा, देखेंगे पूरा, छानबीन करेंगे। देखो टन टन बज रहा है, डिक्की में सामान कहाँ है? अरे टन टन नहीं बजेगा, ये अथी है गाड़ी है तो गाड़ी टन टन नहीं बजते। हाँ। जाने का- अरे उतरो उतरो गाड़ी पर, उतरो पहले। चलो चलो, चलो चलो उतरो। जा, जा, उतरो। गाड़ी के थाना में लगा। अरे इसको देखते हो, ये कार के हम ही पकड़े हैं। हाँ, अरे इसलिए पकड़े हैं कि देखो मोटर गार्ड के देखते हो रस्सी से बांधा है। हाँ, इतना टूटा फूटा रहेगा तो हम चटाक से पकड़ लेते हैं। हैं? हम आम पुलिस नहीं है। गाड़ी है तो गाड़ी टूटते नहीं, फूटते नहीं, गिरते नहीं, पड़ते नहीं, इसके अरे चलते उधर चालान देखो, करते हैं। उधर देखो, वो पिकअप पर भूसा लेके जा रहा था तो उसको हम पकड़े हैं। बुझियो पिकअप पर भूसा नहीं लके जेते, जरना नहीं लके जेते, सामान नहीं लके जेते, तो कथी लके जेते? हैं? क्योंकि हम कुछ नहीं जानता, जानते नहीं है। चलो हटो, जाओ जाओ, पैसा 35,000 5,000 40,000 रुपया लेके आओ। 35,000? हाँ। तो क्या बुझ रहे हैं? खेल में आकर टोपी आई क्या? गाड़ी पर चढ़ गया हूँ, रास्ते रास्ते है क्या? है तो हमरा पास सब कुछ कागज पत्तर ओके है तो फिर कथी के 35,000 के चालान कटबे? अरे कथी मौकी कागज? के लेके जो घूमते हो। है तो ई हमर बहू है ना। अरे हम नहीं चिंते हैं तुम्हारा बहू के, हम कैसे जानेंगे कि तुम्हारा बहू है? समझ में नहीं आबै है। ये नया कानून लागू हुआ है, बात करता है। चलो आइयो, हमरा कुछ समझ में नहीं आबै है। ई 35,000 के चालान, ई नया कौन सा कानून लागू भ गेलै कि बहू के लके घूमते त अलग से चालान कटते, गाड़ी फूटल रहते, शीशा नहीं लागल रहते तो ओकर अलग से चालान कटते। एकटा बात कहूँ की? हमरा त ई बात नहीं समझ में आबि रहल अछि हाँ कि एना भुटवा भुटवा सब केना पुलिस बन गेलै? से बात त अहाँ ठीके कहै छियै। हम तखनी से उहे गौर कर रहल छियै। ई कनके कनके एगो भुटवा सब जे है पुलिस केना बनि गेलै? पूछू ना ई कनी। कोन पुलिस है? बिहार पुलिस है कि यूपी पुलिस है कि मुंबई राजस्थान पुलिस पुलिस है कि मुंबई पुलिस है कि आसाम पुलिस है? अच्छा अच्छा रुको रुको रुको, हमरा पूछे। हाँ, अफसर का फोन करो। सर सर थाना एक पर से गाड़ी आएगा। मिनट, एक मिनट सर, एक मिनट। क्या हुआ? कहे कि आप लोग कौन पुलिस है? बिहार पुलिस है कि यूपी पुलिस है कि राजस्थान पुलिस है कि दिल्ली पुलिस है? देखिए, नहीं बिहार पुलिस है, नहीं दिल्ली पुलिस है, नहीं राजस्थानी पुलिस है। हाँ। समझे कि नहीं? हम घुप घुप पुलिस है। घुप घुप पुलिस? हाँ। साला, ई पहली बार सुन रहे घुप घुप पुलिस। और और आप? परिचय दे। हम चुप चुप है। अरे तोरी बे, एक है घुप घुप, एक है चुप चुप, ये कौन सा पुलिस है? ये कौन सा पुलिस है? अरे हम नया बहाली हुए हैं, नया बहाली हुए। नया पर बहाली हुई है। हाँ हाँ। ओ हो हो। चलिए चलिए, पैसा लाइए, नया पैसा पर लाइए, तब ये बहाली गाड़ी हुए, नया छोड़ेंगे। पर बहाली हुए हैं। चलिए। हो, हमको ये सब जो है ना चुतिया बना रहा है। आए, इतना छोटा छोटा है, इतना हाइट को कोई लेता है? मेरा दोस्त था, हम भी क्या बार पुलिस में भर्ती किए हैं, का बार दौड़ लगाए हैं, तो हमको हाइट में छाड़ दिया। आई भुटवा भुटवा को कहीं पुलिस में भर्ती कर लेगा? ये सब जरूर डुप्लीकेट पुलिस है। ये धरा सीरियल गया। नंबर 500 धरा गया। अभी हम इसको 35, बताते हैं। 66 67 सीरियल सर। नंबर। चलिए। सर। जी जी। काहे क्या? क्या बात? हम एसपी साहब को फोन लगाते हैं। एसपी साहब के? हाँ, उसका जो टेंडर आया था ना, उस टेंडर में हम काम किए थे उसका, एसपी साहब का, तो उसका नंबर मेरे पास है। हाँ, हम उनसे बात कर लेते हैं। हाँ, ठीक क्या? है। पहिले ए साहू, की करबै? की सुनै छियै यौ? ई देख रहल छी भैया, बहुत भैया एसपी साहब के फोन। डायरेक्टे एसपी साहब से बात कर रहे हैं। अगर जे एसपी साहब अपना सबके कहि देतै ई झूठे हैं, अगर पकड़ा गेलियै अपना सब डुप्लीकेट पुलिस वाला छियै, तहन तऽ 3 छड़ के भीतर में घुसा ये देत। तो हम तो पिसा जाइएगा अपना से। माफी मांग। लगाते हैं। अरे, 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 सर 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 सर, माफी। बोला दू मिनट सर से। अरे आप लोग घोप घोप और चोप चोप पुलिस है ना? नहीं, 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 एसपी साहब को फोन लगाते हैं, उनका नंबर है मेरे पास। भैया, गोर लगे छी। अरे हे काका, हे जा। हे काका। एना किया करै छी? अहाँ सब पुलिस छियै ना? अरे पुलिस छियै ने। हाँ। फोन काटा ना करै हे। अच्छा, हे, फोन काट दे। मौसा ने, हे मौसा ने, हे। अच्छा ठीक है, फोन कर दिलियै। अहाँ। आब कहू, अहाँ सब पुलिस छियै ना? हाँ? हाँ, जाइए ना। पुलिस? जाइए ना सर। हाँ? आप जाइए ना, चाबी लीजिए। एकरा चाबी पकड़ू तऽ। चाबी एकरा लीजिए। पकड़ू। नहीं सर। कोन पुलिस छियै अहाँ सब? देखिए। कौन पुलिस? गुप गुप पुलिस। गुप गुप पुलिस। बाप रे, ले गए, गुप पुलिस। ले गए, बाप रे बाप रे, अरे कोन पुलिस? चुप चुप पुलिस। वर्दी खोल। वर्दी खोल। अरे इज्जत पर पड़ेगा। वर्दी के मजाक बना रहे हो, हैं? अरे क्या वर्दी हुआ? को मजाक बना रहे हो। क्या खेल हुआ सर? समझ रहे हो? क्या हुआ सर? ये वर्दी पहन लिया, डुप्लीकेट पुलिस बन गए और जहाँ मने वहाँ चालान कर दे। रुकू आपको तऽ। पता चल अरे गया। अहाँ की कहै छलियै मोगी के लेके घुमावे? हाय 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 हाय। वर्दी खोल, वर्दी खोल। मौगी भोग अहाँ मारै छी हमरा। वर्दी खोलो, वर्दी। मौगी भोग ए, मारा। वर्दी, वर्दी खोल, वर्दी खोल, वर्दी खोल। वर्दी कैसे सर? अंदर नहीं पेरे है कुछो। कानून को उल्लंघन करता है, हैं? प्रशासन को आंख में धूल झोंकता है और धूल झोंक के उसके बाद वर्दी पहन के तुम चालान काटता है, चुतिया बनाता है लोगों को, हैं? ये नकली वर्दी पहन करके आता पुलिस वाला बनता है, पुलिस वाला बनता है। ऐसा जल्दी बात उतारो। सर। जल्दी खोल, जल्दी खोल। सर। बोले, बोले। जल्दी खोलो। नीचा नहीं पेरे है सर। छोटा सब कहीं का नीचा नहीं, कच्छा में तो कल सर, कच्छा में है सर। लाज लगता है sir sir. Sir sir sir, उतारते खोलो हैं। वर्दी, खोलो। उतारते हैं। खोलो खोलो वर्दी। देखिए सर, है बहुत बड़का मौगी के सामने बेइज्जती कर रहे हैं हमको। बेइज्जती कर, पकड़ो इसको। देखिए। पकड़ो इसको। देखिए सर। जल्दी खोलो, जल्दी खोलो, पकड़ो इसको, खोलो। देखिए सर। आज के बाद जो है बंदूक लो, बंदूक लो। आज के बाद फिर चालान कटेगा नकली पुलिस बन के। नहीं सर। नहीं नहीं चालान नहीं कटेगा। नहीं सर, नहीं। देखलिए दर्शक बंधु सब, आय केहन केहन लोग सब है, नकली वर्दी पहन के आ ओ अपने आप के पुलिस समझे लागे है। आइ काल्हि के न्यूज में देखै छियै अखबार में कि वहाँ नकली पुलिस धरा गया, वहाँ नकली टीटी धरा गया। आ एहन एहन पुलिस से जे है सतर्क रहू, सावधान रहू। ई नहि कि हमरे नाहित जे है 40,000 के चालान हो सबके काटि दिया।